106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सार्क के 17वां सम्मेलन मालदीव्स के एडू सिटी में शुरू भेल। माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देवक सरकारक सिफारिश विरुद्ध सर्वोच्च अदालत में रिट। बराह क्षेत्र जा रहल ट्रैक्टर सुनसरी के भरौल गाविसा 2 धनपुरी में आई भोरे दुर्घटना भेला सँ 21टा गांवक 19 गोटे के मृत्यु। आ ऑस्ट्रेलियाक दोसर पारी बहुत शर्मनाक स्कोर मात्र 47 रन पर समाप्त। दक्षिण एशियाई क्षेत्रीय सहयोग संगठन सार्क के 17वां शिखर सम्मेलन मालदीव्स के एडू सिटी में शुरू भेल अछि। सार्क सदस्य देशक बीच भौतिक रूप में संपर्क विस्तार, आपसी मैत्री अभिवृद्धि, राजनैतिक स्तर में संवाद आ मतभेद अंत पर जोर दैत बिल्डिंग ब्रिजेज नाराक संग शुरू भेल सम्मेलनक प्रधानमंत्री जिग्मे बाई थिनले सम्मेलन के उद्घाटन कयलनि अछि। सार्क राष्ट्र अध्यक्ष के नाता सँ थिनले सम्मेलन के उद्घाटन कयलनि अछि। उद्घाटनक बाद सम्मेलन के अध्यक्षता मालदीव्सक राष्ट्रपति मोहम्मद नासिद के हस्तांतरण कयलनि अछि। उद्घाटन सत्र के संबोधन करैत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई एहि सँ पहिने भेल सहमति सबके कार्यान्वयन में जोर देलनि अछि। सार्क के सफलताक बात में नहि कि जनता के की देल जा सकैत अछि में निर्भर रहि कऽ सार्क क्षेत्रक प्रमुख समस्या के रूप में रहल गरीबी निवारणक लेल सामूहिक सशक्त रणनीति आ एकबद्धता के आवश्यकता रहल ओ बतौलनि अछि। सार्क क्षेत्रक विकासक लेल ओ आर्थिक विकास में जोर दैत साफटा कार्यान्वयन करैत प्रतिबंध चीज सबके सूची में रहल चीज सबके घटबैत लऽ जेबाक बतौलनि अछि। सार्क देश सभक बीच के व्यापार आ संबंध के विस्तार करक लेल हवाई तथा रेल सेवा विस्तार करक ऊपर जोर देलनि अछि। जलवायु परिवर्तनक कारण हिमालय में हिम पघलक क्रम चिंताक विषय रहल कहैत प्रधानमंत्री भट्टराई ओहि के मिलकर सामना करक बतौलनि अछि। प्रधानमंत्री भट्टराई सम्मेलन में नेपाल के शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक विषय में भऽ रहल काजक संबंध में सेहो जानकारी करौने छलथि। दल सब बीच किछु दिन पहिने भेल 7 सूत्रीय सहमति सेना समायोजनक मुद्दा के निष्कर्ष लगौने कहैत ओ आब नेपाल शांति आ प्रजातंत्र के बाट में आगा बढ़ल बतौलनि अछि। सम्मेलन में सार्क के आबद्ध नेपाल सहित भारत, पाकिस्तान, श्रीलंका, मालदीव्स, अफगानिस्तान आ भूटान सदस्य अछि। तहिना अमेरिका, चीन आ जापान पर्यवेक्षक अछि। 2 दिन धरि चलऽवला सम्मेलन में क्षेत्रीय सीड बैंक स्थापना सहितक 4टा समझौता में हस्ताक्षर होबक संगहि जलवायु परिवर्तन के कारण सार्क देश सब में पड़ल असर, आतंकवाद नियंत्रण, सार्क देश सब बीच रेल तथा हवाई सेवा विस्तार सहितक विषय में विमर्श होयत। सम्मेलन सन् 2013 में 18वां सार्क शिखर सम्मेलन नेपाल में करक सार्क विदेश मंत्री स्तरीय निर्णय अनुमोदन करक संगहि मालदीव्स घोषणा पत्र सेहो जारी करत। ओखलढुंगाक उज्जन कुमार श्रेष्ठक हत्या में सर्वस्व सहित जन्म कैदक फैसला सुनाओल गेल माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देबक सरकारक सिफारिश विरुद्ध सर्वोच्च अदालत में रिट पड़ल अछि। उज्जन कुमारक दीदी सावित्री श्रेष्ठ राष्ट्रपति के सरकारक सिफारिश कार्यान्वयन नहि करक मांग करैत आइ सर्वोच्च में रिट दायर कयलक अछि। रिट में मुद्दाक अंतिम किनार नहि लागत धरि मंत्री परिषदक निर्णय यथावत राखक अंतिम आदेश के सेहो मांग कयल गेल अछि। रिट में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई, प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय आ राष्ट्रपति कार्यालय के विपक्षी बनाओल गेल अछि। जनकपुर से तीर्थयात्री लऽ कऽ बराह क्षेत्र जा रहल ट्रैक्टर सुनसरी के भरौल गाविस 2 धनपुरी में आई भोरे दुर्घटना भेला सँ 21टा गांवक 19 गोटे के मृत्यु भेल अछि। करीब 45 गोटे तीर्थालु के लऽ कऽ बराह क्षेत्र जा रहल ज 1 4553 नंबरक ट्रैक्टर भोरे 5:40 में मोरंग सुनसरी सिंचाई आयोजनाक मूल नगर में नहर में खैस दुर्घटना भेल छल। मृतक सब गोटे धनुषाक तारापट्टी सिरसिया गाविस वार्ड नंबर 4 आ 5 के अछि। दुर्घटना में पलक यादव के कन्या सहित परिवारक 5 गोटे के मृत्यु भेल अछि। 19 गोटे के मृत्यु के बाद ओ गांव शोक में डूबल अछि। स्थानीय वासी के अनुसार ई तीर्थालु सब एक सप्ताह पहिने से बराह क्षेत्र जाके तैयारी में लागल छल। दिगम्बरपुर गाविस 9 निवासी महेंद्र मुखिया आ चालक रामा मुखिया बराह क्षेत्र जाय के लेल तैयार भेला के बाद तीर्थालु महिला सब सेहो ओहि ट्रैक्टर में गेल छल। अबेर राति धरि सब पहुंचत जाहि कारणे काल्हि भोरे दाह संस्कार कयल जायत पारिवारिक स्रोत सब जनौलक अछि। दुर्घटना में घायल 5 गोटे के धरान स्थित बीपी कोइराला विज्ञान प्रतिष्ठान धरान आ 19 गोटे के इनरुआ स्थित जिला सरकारी अस्पताल में इलाज भ रहल अछि। सुनसरी प्रहरी प्रमुख राजू मानंदर के अनुसार ट्रैक्टर चालक भोगेन्द्र फरार अछि। घायल यात्रु सबके अनुसार चालक उंघेला के बाद दुर्घटना भेल अछि। बराह क्षेत्र में हरिबोधनी एकादशी से पूर्णिमा दिन धरि 10 दिन मेला लगैत अछि। एहि बीच तमलोपा नेपाली कांग्रेस आ सद्भावना पार्टी धनुषा विज्ञप्ति जारी क एहि घटना प्रति दुख व्यक्त करैत मृतक सबके आत्माक चिर शांति कामना करक संगे घायल सबके शीघ्र स्वास्थ्य लाभक कामना कयलक अछि। एमाले नेता केपी शर्मा ओली बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार मोस्ट वांटेड के रहल आरोप लगौलनि अछि। हुनक सरकार दंडहीनता के प्रश्रय द रहल बतौलनि अछि। आइ प्रेस चौतारी राजधानी में कयने अंतर्क्रिया में ओली कहलनि सरकार गिरफ्तार नहि करैत अछि, गिरफ्तार कर गेल पुलिस के सामने अपराधी झंडा हिलबैत जाइत अछि। ओली संगठित अपराध करवला सबके सेहो सरकार छूट द क अलोकतांत्रिक आ स्वेच्छाचारी काज कयने आरोप लगौलनि अछि। ओली वर्तमान सरकार राष्ट्रीय हित के होबय नहि सकैत अछि दावा कयलनि अछि। ओ वर्तमान सरकार गलत आधार में बनल कहैत एमाले सहभागी नहि हैत बतौलनि। ओली एमाले सत्ता में नहि रहला के बादो माओवादी सरकार के असंवैधानिक कहैत शांति आ संविधान में एमाले असहयोग करक पक्ष में नहि रहल दावा कयलनि अछि। यथास्थिति में सहमति सरकार के संभावना नहि रहल हुनक कहब छलनि। हिमालय युवा क्लब द्वारा नटाझीज में जारी 2020 प्रतियोगिता अंतर्गत आजु खेल भैरव क्रिकेट टीम पेठिया बाजार जनकपुर जितलक अछि। प्रतिभा युवा क्लब ढलकेबर आ भैरव युवा क्लब जनकपुर बीच भेल आजुक मैच भैरव क्रिकेट टीम पहिने टॉस जीत क बल्लेबाजी करैत 18 ओवर में संपूर्ण विकेटक क्षति में 94 रन बनौने छल। प्रत्युत्तर में प्रतिभा युवा क्लब ढलकेबर 17 ओवर में संपूर्ण विकेटक क्षति में 74 रन मात्र बना सकल। आजुक खेल के man of the match Bhairav cricket टीमक 37 run बनौनिहार शंकर कुमार शाह के देल गेल। कौलका खेल हिमालय युवा क्लब बी आ यूथ 11 जनकपुर बीच हैत। साउथ अफ्रीका के विरुद्ध पहिल टेस्ट में ऑस्ट्रेलिया के दोसर पारी बहुत शर्मनाक स्कोर मात्र 47 रन पर समाप्त भेल अछि। ई ऑस्ट्रेलिया के तेसर सबसँ कम स्कोर अछि। ऑस्ट्रेलिया के एक पारी में सबसँ कम स्कोर सन 1902 में इंग्लैंड के विरुद्ध 36 रन के अछि। 1896 में इंग्लैंड के विरुद्ध एक पारी में 44 रन पर समाप्त भेल अछि। तहिना साउथ अफ्रीका के विरुद्ध एहि टेस्ट में दोसर पारी में बैटिंग कर उतरल बल्लेबाज नाथन लियोन 14 आ पीटर सीडल 12 रन के बाहेक कोनो बल्लेबाज दोसर स्कोर में सेहो नहि प्रवेश क सकल। साउथ अफ्रीका के तरफ से फलांडर गेंदबाजी करैत 7 ओवर में 5, मार्कल 6 ओवर में 3 आ स्टेन 5 ओवर में 2 विकेट लेलक अछि। ऑस्ट्रेलिया पहिल पारी में बढ़िया बैटिंग करैत 284 रन बनौने छल। ऑस्ट्रेलिया के पहिल पारी में क्लार्क के 151 आ मार्श के 44 रनक योगदान छल। ऑस्ट्रेलिया के पहिल पारी में सेहो 4टा बल्लेबाज दोसर अंक के छूने छल। ओना पहिल पारी में ऑस्ट्रेलिया साउथ अफ्रीका के मात्र 96 रन पर समेट लेने छल। पहिल पारी में 188 रन से बढ़त लेने ऑस्ट्रेलिया दोसर पारी में मात्र 44 रन बनाकर अफ्रीका समक्ष 132 रनक लक्ष्य प्रस्तुत कयलक अछि। प्रत्युत्तर में दोसर पारी खेलैत साउथ अफ्रीका के दोसर दिन के खेल 1 विकेट के नुकसान में 81 रन पर समाप्त भेल अछि। आब सुनल जाउ सामा के एकटा रिपोर्ट। मिथिलाक सामा पाबनि खूब रमणीय होइत अछि। ई कार्तिक शुक्ल द्वितीया से शुरू भऽ कऽ पूर्णिमाक राति तक चलैत अछि। ई खास कऽ कऽ मिथिलाक महिला समाज के पाबनि अछि जे स्कंद पुराण में सेहो उल्लेख अछि। तैयार भेली। बहिनों से बड़की बहिनों, बहिनों से छोटकी बहिनों, बड़का भैया मेल डाला छीन। सुन गे राम सजनी, ओ सुन गे राम सजनी। मचिया बैसल आहा बाबा यो बरईता से, बाबा यो बरईता से, आहा के बेटा लेल डाला छीन। सुन गे राम सजनी, ओ सुन गे राम सजनी। उक्त पुराण में वर्णित सामा के कथा के संक्षिप्त वर्णन एना अछि। सामा नामक द्वारिकाधीश श्री कृष्ण के एकटा बेटी रहनि, जिनकर माता के नाम जाम्बवती रहनि आ भाई के नाम सांबा तथा हुनक पति के नाम चक्रवाक रहनि। चूड़क नामक एकटा शूद्र सामा पर वृंदावन में ऋषि सब के संग रमन करक अनुचित आरोप श्री कृष्ण के समक्ष लगलक, जाहि से श्री कृष्ण क्रोधित भ क सामा के पंछी बनक श्राप द देलनि आ एहि के बाद सामा पंछी बनि क वृंदावन में उड़ऽ लागल। ओकर प्रेम में अनुरक्त ओकर पति चक्रवाक स्वेच्छा से पंछी के रूप धारण क ओकरा संगे घूरऽ लागल। श्राप के कारण ओहि ऋषि सब के सेहो पंछी के रूप धारण करऽ पड़ल। सामा के भाई सांब जे एहि अवसर पर कहीं गेला के कारणे अनुपस्थित रहैत आ घुरि क अयला के बाद ई समाचार सुनते बहिन के बिछोह से दुखी भ गेलै। मुदा श्री कृष्णक श्राप त व्यर्थ होवला रहैक नहि, ताहि दुआरे ओ कठोर तपस्या क अपन पिता श्री कृष्ण के फेर से खुशी कयलनि आ हुनक वरदान के प्रभाव से ई पंछी सब फेर से अपन दिव्य शरीर के धारण क अपन धाम के प्राप्त कयलक। यह अवसर के नित्य के आगा देल जाय वाला वरदान के रूप वचन के अनुसार स्वजन के अल्प आयु होबक आशंका आ ओकर आयु के वृद्धि के कामना से मिथिला में महिला सब के द्वारा एहि सामा के पूजाक प्रचार भेल, जे अखन तक चलि रहल अछि। सामा खेलब गे बहिना भैया के अंगना, सामा खेलब गे बहिना भैया के अंगना, भैया के अंगना गे बाबा के अंगना, भैया के अंगना गे बाबा के अंगना। सामा खेलब गे बहिना भैया के अंगना, सामा खेलब गे बहिना भैया के अंगना, सामा खेलब गे बहिना। सामा पाबनि खास क अपन भाई तथा पति के दीर्घायु होबक कामना से मनाओल जाइत अछि। एहि अवसर पर मिथिला के प्राय प्रत्येक नारी आदम्य उत्साह के साथ महिला तथा पुरुष प्रभेदक पंछी सभक माय के मूर्ति सब अपन हाथ से तैयार करैत छथि, जे सामा चकेवा के नाम से जानल जाइत अछि। ई सामा कृष्णक बेटी सामा तथा चकेवा ओकर पति चक्रवाक के उद्धृत करैत अछि। चक्रवाक के अपभ्रंश चकेवा बनि गेल अछि। एहि अवसर पर एकटा पंक्ति में बैसल 7टा पंछी के मूर्ति सेहो बनाओल जाइत अछि, जे सतभैया कहाइत अछि। ई सप्त ऋषि के बोधक अछि। एहि के अतिरिक्त नया राड़ी के खर से वृंदावन तथा लंबा सन से मोह से युक्त चुगला के प्रतीक बनाओल गेल प्रतिमा, जे वृंदावन आ चुगला कहाइत अछि। चिगला लगन बिता क, चिगला लगन बिता क एलहि ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में ना। चिगला लगन बिता क एलहि ससुरारी में, पाकल पाकल दाढ़ी में ना। चुगला लगन बिता। सबसे अंत में दू विपरीत तरफ दूटा पंछी के मूर्ति एकहि स्थान पर बैसल बनाओल जाइत अछि, जे बाटू बहिनो कहाइत अछि। ई सामा आ ओकर भाई के प्रतीक मानल जाइत अछि। ओ भैया जीवा हो जुग जुग जिया हो, सामा खेला चलली भौजी संग सहेली, सामा खेला चलली भौजी संग सहेली हो। ओ भैया जीवा हो जुग जुग जिया हो, सामा खेला चलली भौजी संग सहेली। एहि के बाहेक सामा चकेवा के भोजन सामग्री राखऽ लेल ऊपर एकटा ढकना के संगे माटि के एकटा छोट बर्तन बनाओल जाइत अछि, जकरा सामाक पौती कहल जाइत अछि, जकरा महिला सब अपने हाथ से अनेक रंग द्वारा निम्न रंग में रंगैत छथि। एहि अवसर में महिला सब 10 दिन में सब मूर्ति के तैयार क क बांसक कमची से निर्मित एक प्रकार के डलिया, जकरा चंगेरा कहल जाइत अछि, ओहि में सजा क पंछी सभक दाना भोजन नया धानक शीश ओकर भोजन के रूप में राखि दैत छथि। एहि के बाद एकादशी से जखन चंद्रमा प्रकाश युक्त भ जाइत अछि त चंगेरा में माथ पर राखि क जोतल खेत में वा दरवाजा बहरान पर प्रत्येक राति अपन सखी सहेली के संग चंगेरा के नीचा में राखि क समाया अनुकूल सामा गीत तथा अनेक प्रकारक हास्य विनोदपूर्ण क्रियाकलाप द्वारा सामा के अर्चना करैत छथि। गे माई कोने भैया लोता, लै रे झालै रे, कोने भैया लोता पटोर। गे माई कोने भैया लोता, झिली मिली के चुआ, मिथिलाक एहि सामा खेल में किछु धार्मिक तात्पर्य सेहो नुकायल अछि। ओ ई अछि जे जहिना मिथिलानी महिला सब इस सामा खेलक लेल जतेक मेहनत से मूर्ति के अपन हाथ से निर्माण तथा रंग रोगन क के खेल के अंत में अपने आपन भाई के हाथ से तोड़ि दैत छथि आ दोसर साल पुनः ओहि के निर्माण करैत छथि, तहिना भगवान अपन मनोरंजन के लेल अपन हाथ से सुंदर चीज के निर्माण करैत छथि आ अपना इच्छा अनुसार नष्ट क दैत छथि। ई विभिन्न कारण से सामा पर्व मिथिला में प्राचीन काले से मनाओल जाइत आबि रहल अछि। एहि बात से इहो पुष्टि होइत अछि जे पौराणिक युग से मूर्ति के चित्रण करक कला एतुका महिला के संग चलैत आबि रहल अछि, जे अखनो लोक चित्रकला के रूप में परिचित अछि। जानकी एफएम के लेल जय। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 25.6 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सार्क के 17वां सम्मेलन मालदीव्स के अड्डू सिटी में शुरू भेल। माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देबक सरकारक सिफारिश विरुद्ध सर्वोच्च अदालत में रिट। बराह क्षेत्र जा रहल ट्रैक्टर सुनसरी के भरौल गाविस 2 धनपुरी में आइ भोरे दुर्घटना भेला से एकैटा गांवक 19 गोटे के मृत्यु आ ऑस्ट्रेलियाक दोसर पारी बहुत शर्मनाक स्कोर मात्र 47 रन पर समाप्त। आजुक जानकी समाचार एतहि समाप्त होइत अछि। समाचार लऽ कऽ उपस्थित हैब ताधरि के लेल समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी संग हम जाके जवाब आज्ञा दिया। नमस्कार। घर बैसल सुनू जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।